घर से निकले छो कोई कनिया हाय कनिया एली दीदी यै नहीं निकलते घर से कनिया पागल बना के धो देते की एक भर से चिचिया चिचिया तो तवा भए गेल दीदी भाग जाओ ना हैया चिड़चिड़ी फाटका खातिर कान छो बेटी तोहर ले अपन कहना ये किन के लाग देला रम खेलना के न जनरेटरा सुनै छै न रम खेलना सुनै लाभ ना छो डरंग में से नहीं निकाले छो कत अखनी नहीं बारते त लोग कखनी बारते से कही ओकरे सब के कखनी बारतै पागल छौ कनी दीपो दीपो बारह ना देखै छी खाली तोरो अंगना लड़ाइ करे सब अंगना में उग बढ़ै छै आब जाइ छै जाइ छै जाइ छै आ अखन तक तोरो देखै छी केना केना करै छै केना केना करै छी आ सिलेंडर के आदमी कोई आ का बम पड़ा के लाभ नहि छौ तऽ कखनी पड़बै से भए गेलै हो समझ हाँ ना हटू ना कत ओत नहीं दियो ओत देबे जाओ यो सब तुलसी से आर ल दियो चलू जाओ जाओ अरे के अखनी कहलकै बम कहै छियै हमरे के कहलकै बम कहै नहि छियै बम पर कागल के बम पर ए भैया ए, तऽ तऽ बुझलियै की लगेना छियै बाप रे बाप भैया तऽ बड़ दुल्हा बनल छै जेना दुल्हो सब बड़का मेकअप लगबै छलियै तऽ मुँह तब सुनलियै हम चौके मे बाप रे बाप भैया के जे देखै छियै हे तुलसी मैया हमर घर अंगना में शांति बना रखियो ह अहिना से इतना खुशी रही हमरा अंगना में फैमिली सब ले ले देखो ओ छाती कथी ले तोहर चराक चराक मारै छाती छौ देखै छियै दुल्हो से की की तू ससुरार जाइत कला केहन सबके उखाड़ि दै छी सौंसे टोल मे आइ लक्ष्मी पूजा छै राति तोरा नहि भेल पिन्हल ओतऽ दियौ दुईटा मोख ल दियौ एक लाइन से लगवा दीप मोमबत्तियो बारि दो अच्छा भौजी हाँ दियौ ना अहिना के ना दीदी हाँ हाँ दो ना भेलै आब पूजो के तैयारी करऽ पड़तै कते लेट करै छ हाँ भए गेलै तेल धऽ दै छियै इसमे कनि कनि भेला हाँ तेल साइकिल धऽ दै छियै जायब आब मूर्ति ल हाँ, जाओ जाओ चल पूजा करू जाओ जय हे माता लक्ष्मी जा लक्ष्मी चुपचाप के आने ये दीदी एतऽ जलाउ हाँ देखो तऽ भेलै हाँ, भऽ गेल भऽ गेल आब आब जल्दी आब आब एतऽ जलाउ न ल ने यानो दीप आबो ना भेलै दीदी चलो भए गेलै चलो चलो लेट भेलै चलो पूजा करऽ पड़तै कते नीक लागै छै चकमक चकमक करै छै आइ अंगना हाँ चलो ये हम पूजा करै छी जय हे माता लक्ष्मी हे माता जी माता लक्ष्मी मैया के चमके लटीका हो शोभे बिंदिया लीलार मैया के शोभे लटीका हो शोभे बिंदिया लीलार मन मोहे ललकी चुनरिया हो चुनरी गोटेदार मन मोहे ललकी चुनरिया हो चुनरी गोटेदार कनमा में कुंडल मई के नाक में नथुनिया कनमा में कुंडल मई के नाक के नथुनिया हाँ, सोलहो सिंगार मैया लागे दुलहिनिया सोलहो सिंगार मैया लागे दुलहिनिया ओ कारी कारी अखियन में कारी कारी अखियन में शोभे हो कारी कजरा के धार कारी कारी अखियन में शोभे हो कारी कजरा के धार मन मोहे ललकी चुनरिया हो चुनरी गोटेदार मन मोहे ललकी चुनरिया ये भेल चढ़ा हाँ भेल भऽ गेलै ला ने कनि अथी करऽ ने की कहै छै आरती सारती बेरो ऐसे देखै छी अगरबत्ती जलाउ ने आरती आरती जलाउ ने सब अंगना में भए गेलै पूजा गो हे हड़बड़ नहि कर सब काम अस्थिर आइ से के दिन कर पूजा निचेन से करऽ पड़ै छै बुझलियै जय माता लक्ष्मी हे माता जी भेला जस की कहै छै, लगाया मोमबत्ती पार नेसला? लगाया माँ नहि दीदी नेसै छियै लमन नेसियो दै छियै और काय भैया जान नहीं ओ तब आरती कहऽ पड़तै ने यार ये दीदी हाँ। आरती कहियो ना तो कहै छी ला ने तू तैयार कर बता न आ ये दीदी हाँ। आइयो के दिन में बुढ़वा बुढ़िया के कहू तो लोग के अंगना जाना जरूरी रहे अपना अंगना में आइ लक्ष्मी पूजा छी रहतियै आइ देखतियै से नहि नहीं तोरा था से बुढ़वा बुढ़िया के मुंह कान फूलल एकरा माय के तऽ नीक बात कहै छै तऽ हमर बात नीके ने लगै छै एकरा माय के बाते नहीं अहाँ बुझलियै ओ सब सब दिना रहि गेलै कोन न कोन आदमी पुरना जमाना के परचठ आदमी अनकर दुआर पर डेढ़ी पर जाइ छै अपन टूटले झोपड़िया छै तऽ एहिमे आशा छै ने लड़ाइयो खूब भेलै हाँ, बात बुझलक से ने ओ सब कहियो बात नहि बुझतै कहियो नहि लगेलियै आरती? हाँ लगेलियै लो ले कहियो ओम ओम जय जय लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी माता तुमको निस दिन सेवक तुमको निस दिन सेवक हरि विष्णु दाता ओम जय लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी माता उमा रमा सूर्य चंद्रमा धावत नारद ऋषि गाता ओम जय लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी माता दुर्गा रूप निरंजन सुख संपत्ति दाता मैया सुख मैया सुख संपत्ति संपत्ति दाता जो कोई तुमको ध्यावत जो कोई तुमको ध्यावत रिद्धि सिद्धि धन पाता ओम जय लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी माता तुम कताल निवासिनी तुम ही शुभदाता मैया तुम ही शुभदाता जिस घर में तुम रहते जिस घर में तुम रहते सुख संपत्ति आता ओम जय लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी माता लक्ष्मी माता की जय माता लक्ष्मी की जय माता लक्ष्मी की जय अंधन दाता की जय भाग्य विधाता की जय जय हो मैया की जय हो मैया की लक्ष्मी माता की जय जय हो हे 56 माता करोड़ देवता देवती की जय हे माता लक्ष्मी जहिना हमर टुटली झोपड़िया से एक नजर ताकिय सबके ताकै छै तोरा लिए कोनो बड़का नहि छै एक रति बढ़ा दिए घर दुआर हमरो धिया पुता के सकेत ये जय माँ लक्ष्मी जय हे माता जय माँ ले ला की कहै छै पूजा आदि करू उसरो ये लिए जलढार करू अहाँ सब अथी खेलबै हम ने जाइ छियै आब ओहि दुआर पर रुकल छियै जाउ, रे जाउ। हुका पति निकाल ताकि नहि आब मुँह हमर जय हे माता चल लक्ष्मी खेलू के जाउ हुका हुका पति ले गोर लागू ने तऽ जलधार गोर लगल ये गोर लगल ये हुका पति ले गेलै लोक के जे सारा रा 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 अथी नहि हुका ये। सुरु रु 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 ये बौआ के नाना जाइयो ना कहाँ जेबही बेटा कहियो के नाना जन खेलते दिया चल तोरो फना दीदी 2 मिनट रह दै छी तऽ उठबै छी हेतै हेतै ए राखू ना नीचा में राखू राखू ना राखू नहीं है राखू नहीं है हाँ happy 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 बेसी नाटक नहीं करू अहाँ सब चल रे निकाल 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 लक्ष्मी घर या दलिद्र बाहर जो लक्ष्मी घर या कालकंठ बाहर जो लक्ष्मी घर या दालीदार बाहर जो लगे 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 ओ दालीदार नहीं दलिद्र कैसे ले ले यहाँ बाहर। हुक्का पाती सुरु रु रु ओ ना रे, ना रे। ओ ओ ओ सुरु रु रु हुक्का पाती सुरु हला करी नुको तू ना लक्ष्मी घर या दालीदार बाहर जो। लड़का साड़ी पीन के आली छा छा करेला तेल उड़ के पड़ते तब को नहीं पड़ते नहीं पड़ते हटा नहीं अच्छा अच्छा लगवा साली खोल ले उ साड़ी खोल हुक्का पाती सुरु बेटा करो सारा बंद करू ना जी नमस्कार नमस्ते। हम राम खेलन हम फुल चोभी हम जनरेटर आ जते हमर दर्शक महानुभाव सब छियै मैथिली शान चैनल से जुड़ल हमरा सबके वीडियो देखे वाला सब साथी सबके प्रणाम करै छी आ ई दीपावली छठि पर्वके हार्दिक हार्दिक बधाई दै छी शुभकामना दै छी अपने सब खूब बढ़िआँ तरीकासँ मनेबै आ लेकिन ककरो विनाशो नहि करबै जेनाकि दीपावलीमे कतहु आगि लगा जाइ छै कोनो बात व्यवस्था भए जाइ छै से सब नहि करबै सबके प्रणाम करै छी बढ़िआँ तरीकासँ लक्ष्मी पूजा छै ओकर उत्सव मनेबै हमरा सबके सब आदमी मना रहल छियै यहाँ सबके विश्वाससँ आ जे कनि मनि बना देलियै अपना सबके हम पूरा टीम ओकरा देखबै कमेंटमे जरूर कहब लाइक कर देबै सब्सक्राइब करि देबै। सब्सक्राइब लाइक एकरा दिसन से सब्सक्राइब आ हमर जे छै ने से कमेंटे टा कहि देबै तऽ बहुत भए गेल जी नमस्कार नमस्कार अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।